अहाँके घूमे के मन छला ना? हाँ। आ ये। चलू, अहाँके पूरा ई घुमा दै छी हम अहाँके। देखू कते सन सन जगह है। कते बढ़िया लगे फोटो टिकटॉक सब बने छै हमारे। पहले बैठो कर दाय। पहले बैठू ना, पूरा टाइम अभी बाकी घूमे फिरे के से है ना। हाँ। कनिका देर पहले सुस्ता लू आ सोच लू की की करे के है के अहाँके। हमरा ओए चल टिकटॉक बना देव। वही टिकटॉक बनाबै? हाँ। वो सब बढ़िया जगह देखियो वाही। हाँ, ये सब बढ़िया वही है, चल वही जाइ छी। चलब ने वही बनाबे, ताहि लागी पहले एहि समय घूमि लै छी आ तब चलै छी भैया। ओहि समय तो घूमे लेलिए। ए वही कहाँ घूम लिअ? ये मर चलू गेल ना, ये मर है। गेल। चली घूमे। पहले चलू ना। चलू, आउ। हे, पहले हमरा टिकटॉक बना दो तब जाएबो। तऽ आयल छी केला टिकटॉके बनाबे के लागि आयल छी ना? हाँ, तो जल्दी जल्दी करू ना। गीत खोज दू हमरा। गीत नहीं खोल, हम गावे छिलू ना। ए ला, स्टार्ट। हाँ, राजा न बनाई फिर इंस्टा पे रील हो न त सुनरिया के आ जाई दिल हो। भऽ गेलै। हाँ, ई भऽ गेल। कहाँ देखू? हाँ, ये कते घरे बन देखब ना, एक आरो बना लू, बल्कि एक आरो बना लू ना। आप कोन गाना पे बना लिए? आ कोनो गीत बनाउ ना, हम बैठा लेब गीत पर, हम बना दै छी। ला। जाओ, अब हमरा गाना आब नहीं है। कोनो गीत कहलू ना। कोन गीत पर कहलिए? यहाँ कहू ना, हम कह लै छी। आ, मैथिली गीत पर करू, कोनो मैथिली गीत। मैथिली गीत पर? हाँ। हाँ, चलू ना, ठीक है। हम घीचै छी आ बैठा लेब, म्यूजिक होती ना। होतै। ला, अहाँ करू। अतऽ के झुमका नहि पहिरब, दरभंगा से मंगा दिअ। अतऽ के झुमका नहि पहिरब, दरभंगा से मंगा दिअ ए सैया। भेल। भऽ गेल। ओते गाना नहि होय हमरा सुनू, गाबे। ई लोकेशन भऽ गेलै की? हाँ। आब चलू, ओहि पार चलै छी। चलू ना तऽ। आउ। हाँ, तऽ चलू। एहने मुंह लटका के बैठल रहू आ घर में तमाशा देखैत रहू। तो हम कथी कहिए? आइए, एक तो यहाँ के भाई लव मैरिज बियाह क लेलक आ वहू में न दान न दहेज होय के तो दूरे के बात है, आ ऊपर से जे दुनू साई बहू जे घूमे हवे शहर बाजार में त कथी बिना ढौए के? ए, अब उ धिया पुता है, अभी आज शादी कऽ लेलकै तऽ ओकरा हम कथी कहियै? ओकरो बुझऽ पड़लै ने। अब नहीं बुझी तऽ नहीं बुझी है। अहाँ कहियौ ने, कनिया के कहियौ ने यहाँ। ये वही मौगी के समझा छी मुंह लगाबे कहाँ दूना, वो अपने आप के कहे हम बड़ पढ़ल लिखल छी, सीधे हम फटाफट कलम चलबै छी। दूबा तऽ ई बात अहाँ हमरा जे कहै छी, दुइये दिन पर जे कहै छी, तऽ कथी कही हम, कथी करी हम? तू एना करे कोन फुटा? तू हमर साड़ी पहिर ले, चूड़ी पहिर ले, सेनू टुकली लगा ले, घर में तमाशा करैत रह। कोढ़ी बा कहाँ के समझाते बुझाते से नहीं त कथी करिए? बाबाजी के ठुल्लू करिए। जे ओकरा जे समझाबे बुझाबे आ कोनो नीक बात जे कहबे ना तऽ हमरा भाई के तकलीफ लागि जेतै मन में। तकलीफ लागि जाही ना त एना करू, भीम कर दियो एकरा दुनू के, अपन दुनू प्राणी अलगे रहता, एहने औस देखी नोच तऽ देखी करैत तऽ रह। देखी तऽ देखी तऽ ई जेठ भऽ के जाइ छै पाप बोकी छै। हाँ, आउ छोट भऽ के पाप बोकल के से ना, हम जेठ भऽ के ओकरा खाय लागी दिए, चाटा लागी दिए। तऽ जेठ भऽ के कहिए हम भीन भऽ जाउ? आ देख ले कोढ़ीबा। ये पूरे गांव के लोग जाए छै खखार के थूक दर तू कतू जेठ भाई भौजाई भऽ के आ छोटका के भीन कऽ देलकै ये। हाँ रे, तोहर भाई तऽ एते है इज्जत फैला के धऽ देने गांव में ना जे सर उठा के चलबे। गे बुझली, गांव समाज में जाए छै नाक कटा देलकी तब ओकरा कथी गर्दन हम काटि दियै? भेलो घुघरी तऽ दे ने तऽ हम भुखले चलि जाइ छी। ले ना तऽ कर ना। दू बार कर ले। ना। ई ले, हम जाइ छी, हमरे चप्पलो पेनब हम। चप्पल के मुड़ी पर धऽ ले रे कोरही बा। कहली कोनो बात तऽ लागे लागल कटकटा के। भाई जर ओते मेल जर होइतौ तऽ भाई कोनो चीज करती तऽ पूछि के करतौ कि अपने मन से बियाह करतौ, अपने मन से सगाई करतै? आइ गे शिवानी, तोहर लवर फोन करी हम? ई बजर खसो फोन करबे न कर। कहली मोमो खियाबे ला चले से हमरा खियाए नहीं देलक, हमरा पर खर्चा नहीं करते तो उनके नंबर आके कते कर ब्लॉक कर देली हम। आगे रागनी, अब तो अपन वाला के कही ना, केहन समाचार तोहर वाला के? गे, हमरा वाला के तऽ बाते हटा, हमर वाला तऽ हमरा पर सीधे फिदा है। ई काल्हि हम गेल रही बाजार में ने तऽ हमरा पर 3000 रुपया खर्चा केलकै आ ई देखची कान में के इहो कीन देलकै। आगे राखनी, तऽ तू ओकरे से बियाह करबी? ओकरा जोड़े कहाँ न बियाह कर छी, अभी तक तऽ हम चूसऽ के है हमरा भागो, कहू ओकरो से बढ़िया भेट गेली तब। गे गे अंजलि गे, एने ना लगे। नहीं, हम जाइ छी गे ना गे। नहीं गे, हम जाइ छी गोआ फेंक, हमर दाई बसतै के। गे, यहाँ न कनका चलि जिहे। हम नहीं अयबो, हम जाइ छी गोआ फेंक, हमर दाई मारतै। भैया जे एकोटा बैसाखी नहि जनमल, पानिए नहि पटलकैया तऽ बौआ कथी एने तऽ कथी कहै छै दाइ आ ये मतारी कैला ओते बजै छलौ बसतै नहि काकी खा लै है के आ ऐंठे छिपा छोड़ि दै है आ पलङ्गनी पर जाकऽ सुति रहै तऽ केकरो पित रहतै नहि ठीक कऽ ले गे पोती ओकर तऽ हमरा मुँह नहि देखल जाइ अब कथी कहियौ सब पानीमे बुरा देलक उ छौड़ा कते सपना देखने छलियै घोसिन मशीन देतै तऽ कपड़ा खिचबै फ्रिज देतै तऽ पानि गरम करबै सोना देतै तऽ कनिका हमहूँ लटका लेब बहुते चीज देतै से घरमे नहि अटत से कुछ नहि भेलै कोढ़ीबा कथी कहियौ है सुन्दर आ चालि है छुछुन्नर ओही पर मरि गेलै ओ छौड़ा कोढ़ीबा एक रत्ती नहि बात बुझै छै आ जे करै छै से भगवान लेखन आरती उतारैत रहै छै हमहूँ कते बेर कहैत रहै छी के काकी खा लू ना नहा लू ना ई काम करू ना तैयो नहि से नहि सुनैत रहै बुझाइत रहै बहीर है बहीरे है कि मतारी बाप है बहीर क क की गहीर है सुनै छै ओ थेतरी है बड़ थेतर है के घरे जेबै चल ना हमहूँ घर ही जाइ छी आब साँझमे कथी देखै आयल छली तू तोरी के यहाँ कथी लागी टेंशन में छी आइ हम अपने बतियाबै ना हम पूछे छी एना जे थरेसरी बाबा बनल छी कम से कम बैठ तऽ जाओ कैला आ जब तक ओकरा से बात नहीं करबी तब तक अन जन न करबे अब बैठे के तो दूर है ए बैठल रहू अनशन पर देखियो ना यार रे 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 हाँ। बात सुन हाँ ए मरा कथी तोरा मन में हो कथी रे केकरा मन में तोरा मन में हमरा मन में काहे कुछ हो जब तोरा मन में न हो कुछो खा खा के जे पलंगरी के पौआ कमजोर कैने हो समझावे ना आबै छौ रे देखा भैया तोरा जे कहे के हो तू हमरा कहि सकै छा लेकिन हमरा बहू के बारे में कुछ न कहि सकै छा ए तोर बहू तोर बहू है, हमर बहू कथी है हमर बहू के कथी मशीन लागल है हाँ ए कथी के मशीन हो कधा के दै छै चाटा लागी तै के ए त अहाँ के काम ही करेगा तो के करते आ तो अहाँ के बहू के कथी के काम है रे एको रति लाज न लगै छौ एकरा काम है आ तोरा घरवाली के खाए के काम हो बड़ आदमी के की काम रहे छै जे छोटा के बना के खियावे के ए आ छोट आदमी के काम कथी रहै छी खा के आ पलंगरी पर पारल के अभी से तू एकटा फालतू बात में बाजि सकै छ सीधा कहि दै छी हम हाँ ये जेहने ना तेहने के घर में उठा के लाई आयल छी हाँ। अच्छा हर बहर के बजै छी नहीं ये ए केहन के उठा के ले ले छियै ना जात ना पात के है ना है से कोनो ठेकान है देखू देखा समझा ला भौजी के ना सीख समझाब तू कैला रे कोन खराब बात कहि देल कुछ तोरा मिर्चाई लगलो है हाँ। ओ तो आखिर तू सब चाहे सा कथी से हमरा क्लियर करा पहिले हम नहीं तू आ तोहर परानी कथी जाइ से कह हेबे तऽ कला झगड़ा करै छियै हां अलै आप आप फैसला होते आप झगड़ा हम कला करी छी देखी त केना बजै छी अहाँ के बारे में दुनू मिलके ओकरा से तऽ मुँहे नहीं लगाओ त कहाँ कहै छौ कि हमरा से गर्दन लगाबा तू ही त हमरा घर के नाश कर देला आ योरो गोग तारे जा देखा फेर बेसी बाजि रहल छा बेसी कहलियो नहीं बाजे के त नहीं बाजे के काला नहीं बसती ये जोड़ी चीती तो नहीं बसता है ये कथी ओकरा सबसे मुँह लगाबै छी ओकरा सबसे भिन्न भऽ जाउ ने अपना सब कहाँ पढ़ल लिखल आ ओ सब कहाँ मूर्ख चपाक सब है हाँ डार्लिंग अहाँ सही कहै छी हो जब तोरा सबके हमरा साथ न रहे के हो ना त एकटा काम तू करा अभी से तू हमरा भिन्न करा ये भीड़ होइबे दुबा भाजो भाजो खलते भाजो तो भाजो कथी अभी तू करा ना अभी ले त फाट तो फाटा ना त फाट तो फाटा ना कथी चल फाट चल फाटा चल आओ आओ घर में आओ हाँ चला हाँ गुरु जी क्या हाल है गांव समाज का ठीक है अच्छा ठीक है गुरु जी असगोरा दोनों भाई भिन्न हो गया नया खबर ये है रसगरुआ दोनों भाई भिन्न भऽ गेलै हाँ गुरु जी कते बढ़िया दोनों भाई कमाइ बाप रे बाप ए, बड गरम है ए काकी हाँ ए, केना दन सुनै छियौ कथी बौआ कि एखन तऽ भिन्न है भात जैसे खूब खा रहल छै की कहियो बौआ जेठका तऽ ठीक है आ उ छोटका बियाह कऽ कऽ घर के नरक बना देलको गे काकी गे जखने गार्जियन के सहमति से बियाह नहीं करते आइ अपने मने जैसे हुलु लुलु हुलु लुलु कऽ के माला फेर कऽ के जे चलि अतै तऽ ओ घर तऽ नरक हेबे करतै हाँ बौआ कथी कहियो चैन के रोटी नहीं खाइ दै हब आ एको रत्ती मन दिल नहीं लगल तैसे हम ये चलि एलियो हँ भने चलि अयलै है कोन समय चलि एली काकी बाप रे बाप कथी कहियो बौआ कहने नहि छी सब दशा होइ हब हाँ, सही कहलियै कथी कथी कहू तू ओहि दिन अहाँ कथी के चलिए हम अहाँ जे फर्स्ट बेरी रही मिलल तऽ हाँ। कते डेराय रही मिल में पाऊ ओहि दिन ना तऽ आइ अहूँ जे हमरा जब घूमे जाइत रहे नल्ला में जहाँ गिर पड़ले से याद हवे? ए वो तो मजाक नहीं उड़ा। मजाक में उड़बी यहाँ के, हम मजाक में उड़बी यहाँ के, हमरा उ सब दिन याद है कि बुझली बात। बाबू बाबू कथी भेल बाबू, कथी भेल या? ये बहुत जोर से छाती में दर्द उखड़ गेल। माय के दर्द उखड़ गेल? हाँ, ये बहुत जोर से दर्द उखड़ गेल। के माय के माँ, ये मर्दावा के तो रंग बिरंग के बीमारी, एकरा से तो हम बियाह करके फंस गेली हो बाहो। सुनू ना, एक गिलास पानी लेके आउ ना। ई कहाँ दुन पानी दै छै, जहर तो देबे नहीं करे, पानी दै छै। बाबू बाबू ये जल्दी लाओ ना पानी है। ई पानी दै छै कहाँ दुन एकरा। कतऽ जाइ छी अहाँ? हम अपन कहुआ जायब तोरा से मतलब, तोरा तो रंग बिरंग के बीमारी हो, तोरा पर हम नहीं रहे वाला छियै, हम तो जाइ छियै। ये अहाँ हमरा छोड़ के नहीं जाउ ना। हटा नहीं जाओ कहाँ धुन। बौआ कथी भेल बौआ? गेदिया गेदिया। माई के बहुत जोर से दर्द करियो। गे माय रे बौआ रे कनिया ए रे देखो ना बौआ के कथी भ गेलै। गेदिया गेदिया ये कथी छाती कनकनाई अब। कथी भेल महेशिया? अरे वाह बहुत जोर से दर्द करी दर्द छाती में। करे छै। कनिया कहाँ है? ये भौजी की कहू, उ तो हमरा छोड़ के चल गेल। कही छनी कथी कि तोरा अंदर बहुते बीमारी हो, हम जाइ छी दोसर शादी बियाह कर लेबे, चल गेली। गई माँ गए, आ ये कनका की मन खराब भए गेलै, कनिया छोड़ के चल गेलै। हाँ, भौजी देखली ही भाई, इहे दिन रात तोरा समझैयो रे। बाप महतारी के मर्जी से सही समाज के मर्जी से शादी बियाह हो जाए उ बियाह पक्का हो छै कि अपने मन से गेली आ 10 रुपया के माला कीन लेली, 8 आना के सेनुर कीन के सेनुरा देली तब भऽ गेलै बियाह। ते की हुआ मतलब नीके छले तऽ घर वाली चलू आ दही नहीं बेरू तऽ घर वाली न हो। ये अब जे भेल नहीं से भेल, पहले तो इलाज करवला चलिया। चल चल चल, जे कैले से पहले गई तैया गई तैया। अब कहै छै कि धानो गेलो आ 9 हाथ के पग हो गेलो। एना करू, हम बरू हम गेट लगा दै छी, गेट गेट लगा दै छी। लगा ले अब।